फ्रेंड्स, अहाँ सब केना छी? I hope कि हम सब बढ़िया होबै। हम फेर नया ब्लॉग लऽ कऽ चल आयल छियै ने। शर्टके बटन खुलाइ से बेसी न लफंगरा समझब हमरा, है ना? सुधुए आदमी छी हमहूँ। तऽ ई आइ कोन देख रहल छी? कथी है? मंडप, विवाह मंडप। आइ विवाह मंडपमे आयल छी हमसब घूमऽ ला। देखियौ तऽ आइ तीजके उपलक्ष्यमे हमसब आयल छी घूमऽ ला। इस दोस्तके घुमाबै लेल है ने। देखै छी अहाँके व्यू केहन है, अहूँ सबके देखायब। आ बढ़िआँ लगिए तऽ चैनल पर छी नया तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देब। लू तऽ वीडियो स्टार्ट करै छी, देखू वीडियो। देखिए ये मंदिर है। क्या मस्त लुक है। कृपया जूता चप्पल बाहर निकालिए, लिखा हुआ है। पंचमी में अही अही में बियाह हो रहे सीता माता के और राम के। अही बियाह विवाह होइत रहे छै। देखू तऽ विवाह हमसब ओहि पार जाइ छी, ओहि साइड कथी कथी। तऽ बढ़िआँ लगे वीडियो। ओहो, टिकटॉक के भूत सब है, टिकटॉकर स्टार। काम धाम नहीं कोनो, खाली टिकटॉक बनना है। मजा आबि के फिर मस्त, वाह खतरनाक। आ सबके गार्डन में लऽ जाइ छी हम। गार्डन में देखियौ कते मजा आबी। वायरल प्लेस है, वायरल प्लेस है, हम सबके मालूम है। यहाँ सब टिकटॉक बन रही है बढ़िया से। तो यार अब कहाँ जाइ? अहाँ सब आयल छी कहियो? आयल यार पसंद जाओ ना। बोलू ना। अहाँ सब आयल छियै कहियो? अहाँके टिकटॉक बनाउ, अहाँके वीडियो वायरल है टिकटॉक पर। आ टिकटॉक की बनायब? टिकटॉक तऽ बैंड होय वाला है। वही सब कनि मजाक करै छी। यूट्यूब पर नया चैनल को चैनल सब्सक्राइब करू की दोस्त सब। अहाँ सबके एहने जनकपुरमे बढ़िआँ बढ़िआँ ठाउँ सब अहाँ सबके हम देखायब और घुमायब और इंटरटेनमेंट करायब। और तुझे दीवाना। आह, क्या सुगंध है यार, बब्बाल छै क्या। यहाँ घुम्नमा यति राम्रो लाग्छ, यति जङ्गल पथार भएर छ कि। यो कुन फुल हो? ई कोन फूल है साथी सब? अहाँ सब बताओ त ई कोन फूल है और फूल के नाम कह देब कमेंट बॉक्स में नीचा, बढ़िया लगे तब। देखिए ई कोन फूल है ये? ला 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 ला। कहाँ रह गेलू? या अभी हम भरखरे भरखरे देख लिया। देखिए उहे उ मसी कलर के छौड़ी जाय, उ बाप से टिकटॉक बनबबै छलै। बाप ओकर रिकॉर्डिंग करै छलै आ बाप से टिकटॉक बनाबै छलै। साला का कैसन जमाना रे जमाना, साला बाप से टिकटॉक बनबबै छलै। बहिचो की बात है। फाइनली गाइस हमसब घुमि लेलियै हन चारू कता। देखिए लाइट के तऽ बढ़िया लगी। और फाइनली हमसब घुमि लेलियै, अब जाइ छी हमसब रूम पर, है ना? ए एगो फोटो क्लिक करतो हमर। तऽ अब हमसब जाइ छियै ना। देखियौ बहुत इंजॉय लगल। अहूँ सब आबे, अहूँ सबके आबैके है बताउ घुमै ना बारह बी जनकपुरमे मंडप है ना। अहाँ सबके कोन ठाउँ बढ़िआँ लगी ओ ठाउँ कहूँ, हम ओहि ठाउँ पर जाके वीडियो अहाँ सबके लागि बना देब। अहाँके लागि हम वीडियो बना देब, है ना?